लगै छै अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे एकटा वीडियो लेलहुँ हँ जे औँकरी केराउके किया चढ़ै छै। तऽ एक बेर बतेने रही अपने सबके औँकरीके बारेमे, लेकिन अखन जे जितवाहनके औँकरी चढ़ै छै से किया चढ़ै छै, सुपारीके बारेमे तऽ बतेने रही, औँकरीके बारेमे बतबै छी। देखियौ, केराउके औँकरी जे छनि से भगवानके काया छनि केराउ। आउ जे केराउके जे औँकरी छनि से भगवानके काया छै। मुँहसँ निकलल छनि हिनका मूँग आ केराउ मुँहसँ निकलल छनि, तऽ केराउ बहुत शुद्ध छै। छठिओमे केराउ पड़ै छै, जितियोमे केराउ पड़ै छै, दुर्गो पूजामे केराउ पड़ै छै। आ चना जे छै से हुनकर चरणसँ निकलल छनि। चरणो चनो जे छै से शुद्ध छै, चरण जे कहबै सेहो शुद्ध छै। मटर जे छै से मस्तकसँ निकलल छनि भगवानके। भगवान विष्णु जे छथिन हुनका मस्तकसँ मटर निकलल छै, बुझलियै? आ राहड़ि सब जे कहै छियै तऽ ओ सबके कोनो वैल्यू नहि छै एहिठमन। केराउ, चना, मटर, मूँग एतेकके वैल्यू छै। नहि किछु रहै तऽ मूँगोके औँकरी जरूर चढ़ा ली, चनाके औँकरी चढ़ा ली, नहि केराउ रहै तऽ। ओना केराउके औँकरी सबसँ शुद्ध मानल गेलैए। नहि अइ तऽ मटरके औँकरी चढ़ा ली। ई चढ़नाइ तऽ जरूरी अइ, कैला विष्णु भगवान कहलखिन सूर्य देवताके जे अहाँ एते पूजाइ छी, अहाँके पुत्र एते पूजाइ, अहाँ एते पूजाइ छी, छठिओमे होइए अहाँके, तऽ हमरो लए तऽ किछु धरू। तऽ कहलखिन विष्णु भगवान जे अहाँके कायासँ जे निकलल छै तऽ औँकरी, जिनका जन्म देने छियै अहाँ केराउ, ओकर एहिमे बड्ड महत्व छै। से केराउके औँकरी अहाँके चढ़बे करत कि चढ़बे करत। एहिमे पारन जे करत तऽ केराउके औँकरी चढ़ायत, पूजा करयमे औँकरी चढ़ेबनि। चनाके औँकरी चढ़ाउ तऽ अहाँके चरणसँ निकलल अइ, मटरके औँकरी चढ़ाउ तऽ अहाँके मस्तकसँ निकलल, मूँग तऽ अहाँके मुँहसँ निकलल अइ। तऽ ताहि दुआरे औँकरी चढ़बै छी अपने सब। तऽ औँकरीके बारेमे अपने सबके देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।